रौद रौद आयल, रौद कनि एलै। भरि राति ठण्डामे कचरिया काटि रहल छी, एको बेर हमर बेटा खोजै लए नहि आयल। से बाबू, कतऽ छह तू, केना छह, नहि छह, एकर पूछ पुछार नहि करै है। हे भगवान, हे भगवान, एते कष्ट से बढ़िया उठा ले हमरा, उठा ले। किया एते कष्ट कटवाबै छै हमरा? ठंडा चढ़ते मात्र हमरा बड़ कष्ट होए लगै है। कन गर्मी रहैया तऽ गर्मीमे कतहु हम गुजरि लै छी, कतहु सुति रहै छी, लेकिन ठण्डीमे हमरा नहि होइए, बर्दाश्त नहि होइए। जँ ठण्डी चढ़ैए कि कष्टे कष्ट हो जाइए। एगो बेमारी रहै तहन ने। की भेलै बुढ़वा के? की ने भरि राति रहै छै काई काई करते। की भेलै हिनका? पहिले काई काई करैत रहै छथिन। आय नहि अपने सुतै छनि, नहि हमरा सबके सुतै दैत रहै छथिन। कनिया, हम काय काय करै छी? आँय, हम अपने दुख के हम काटि रहल छी, दुख काटि रहल छी। अहाँ और और एलू काय काय करे। तऽ हिनका दुख होले तऽ की चाहै छथिन कि कनिया के हमरा बेटो के दुखे होय? भरि राति अपने ठंडा से कचुरिया काटि रहल छी, एको बेर एलू हुलकियो बुलकी बारे ला से की करे है, नहीं करे है, कन्ना है, ठंडा नहीं के है। दिन है तो लोग के ठंडा नहीं लगतै, गर्मी के दिन में लोग के गर्मी नहीं लगतै, तऽ ई कोन बड़का बात भेलै? राति में अहाँके उठबैत उठबैत रहि गेलू, नहीं अहाँ सुनलू, नहीं हमर बेटा सुनलू। भरि दिन के हम दुनू थाकल में मातल कोइ नहि रहै छी सुनै छी। आ राति में जाइ छी तऽ हमरा ठंडा में तऽ उठे के नहीं मन करैत रहैया, तऽ हम कथी लाइते दौड़ दौड़ के उठे? आ हिनका आदत बनि गेलै, भरि राति जगले रहै छै। पता नहि कथी के कुत्ता के दिन रहै छै, कौआ के दिन रहै छै जे सुतबे नहि करैत रहै छै। घिना देथिन, घिना देथिन ना। अखनो दिन नहि भेलै जे बहरा जेतै खोखी के खार करे। कनिया, कनिया, कहने चलिए बौआ के दवाई आनि देला, दवाई नहीं आनि देलक की? दवाई दवाई, खाली दवाइये दवाइये करैत रहै छथिन। हिनका भरम भऽ गेलै हन, कुछो नहीं है हिनका मन के भरम है कि हमरा ई दुखिया ऊ दुखिया, कुछो नहीं छन हिनका। ठीक से जे है सुतहो नहीं दैया बुढ़वा। आय आ काई काई कहैत रहैया, काई काई। आ कथी वाला हो, कथी वाला? देखिए ना कथी भेलै, बिना मतलब के सब रहै छै नींद हराम के। बौआ एला, बौआ, डॉक्टर जे दवाई लिख देने चलो से आनि देला हमरा। जाइयो। हाँ? खाली तोरे है, तोरे दवाई खदर खाए दम अथी कऽ लियै। ये जहिया से ई जे खाय खाय करै है, हकरनी के बीमारी पकड़ने है, तहिया से साला बुझि गेली। देखै छी, देखै छी केना करै छै। तीमन निमन लगैत रहे, तीमन निमन लगैत रहे चाइल पर देख के हमरा घिना एकरा लगैत चलते रहैए। विकास नहि केलहुँ हन, घर हमर झोपड़िए रहि गेल। ला जाओ अस्पताल में, ला जाकर बुढ़वा के भर्ती करा दियो, दवाई बिरो चलैत रहते हूँ। हाँ, हमरा खांसी वाला किया नहि अस्पताल में? अस्पताल में भर्ती कराब? हम सुखे अस्पताल जाइ छी आ सुखे हम दवाई खाइ छी कि दुखे हमरा क्या नहि सबके खाइ नहि होइ छै खोखी के काज। हमरा सबके सर्दी नहीं लगै छै, हमरा सबके बोखार नहीं लगै छै, कहाँ हम सब दवाई ला फुलैत रहै छै कि हमरा दवाई चाही, दवाई चाही? आ कनिका दुख के नहीं अनकारै छै। हमरा सनक देह रहिते तब ना अहाँ बुझतियै आय। नहीं, माटि के दे छै हिनका, हमर सबके पत्थर के दे छै, हमरा सबके तकलीफ नहीं होइ छै। हमरा जकाँ हेबै तब बुझबै अहाँ कष्ट केहन होय एखन। केहन चीज के रुपैआ कमाइ छलै समय रुपैआ दुनिया के बचै छल, आ जहिया से एकरा हकरनी के बीमारी पकड़लै हन, खाय खाय करै है, तहिया से हमरा घर में भवंश नहीं भेल। आय एकटा रुपैआ ने बचै है, आ एखनो दवाई आनि दे ना, एकरा में सब कमा भुगतान के कर। एकरे में लगैयौ। हाँ। सब कमा के देखै छै, देखै छै, देह पर पड़ा देतै छिटका। एकरे में भुगतान करी हम सब रुपैआ। केहन बढ़िया तैया कमा के ला लावा, सब सोधरे जाई, बौआ, लगले जाई। हमरा नहीं, जकाँ मारे नहीं बूढ़ छियै, हेबी हम ना करैया। तब पता चलतो केहन बूढ़ के गति होय है कन आय। एगो हिने बूढ़ नहीं छथिन, हिनका जैसन जैसन बहुते बूढ़ छै गांव में। बौआ। हिनको से ज्यादा ज्यादा बूढ़ है। कनि एगो हिने बूढ़ नहीं छथिन। हल्ला गुल्ला नहीं करू। नहीं करिए काम। कथी ला शोर शराबा केने छी आय? लोको सुनत त की कहत? भोरे भोरे उठे है कन आ ओकरा अंगना में काय खपट होइते रहे। लोग सुनते त चार लोया त थूक धरते हिनके ना कि भरि रात रहै छै जागल, कुकुर बौआ। जकाँ रहै छै, काय काय करै। की बौआ, कहलियो कि दवाई दीरो हमरा बादो में मंगा दी है एगो कम्बल अना दे। देखियो देखलियै? कम्बल खरीद के आन दे। अहाँ देखियौ डिमांड पर डिमांड हम बढ़ल जाइ नहि छै तऽ चद्दर ओढ़ि कऽ गुजर काटि रहली हन आँय एकरा कम्बल आनि दियै बौआ, बुझि लियौ बात ठंडा में हम नहीं जीबो ठंडा में नहीं कहाँ जीबो मरियो जाइ छन नहि एते जीतब ठंडा बढ़ि गेल है से हम नहीं जीबो भरि राति कचुरिया काटि रहल छी ठंडा में खजुरिया करै छै तब खोचाइ का खरियाना में किया जाइ छ दू गो बोझा झट्टा लऽ अइतऽ आ बिछा कऽ खचुरिया काटै छै कि कछुरिया काटै छै बाजू नहि अबै छै आब हमरा किया ने बाजै यार आब हम बूढ़ भेलहुँ आब हमरा तऽ बाजलो नहि आबैया ठीके कहलहुँ कनिया। नहि खाली काई काई करे आबै छै ये चलू कथी बुढ़वा में छी लागल भोर सुति उठि कऽ लोक राम राम करै छै आ बुढ़वा के देखै छियै सुते ने जाइया ठीक से तते ने काय काय कहै लगै है भोरे भोरे हमरा एगो माथा में टेंशन दऽ दै की कहै छी हम तऽ तबाह भेल छी एकरा से तबाह हमरा तऽ एक रति नहि सुहाइया आर ला मौत अबै छै एकरा ला मौतो नहि अबै छै अरे हमरा तऽ मन करे है जे एकरा की ख की करिए छोड़ू कहाँ पता से ओकरा में दिमाग समझ लगाएब में ना नहीं तऽ आ ओनाहिते रहल। माथा के दस रंग के सोचाइत छोड़ू जे करै छै से करऽ दियौ ओकरा साइडे कऽ कऽ चलू कहले कि जाइ छी खाना बनाबे कथी बना दे बनाउ ना कुछ नीक चीज बनाउ ना मुर्गा आनि दू मुर्गा हाँ ये बड़ नीक बात कहले मुर्गा आनि तऽ मुर्गे भात चलते आइ तऽ ठीक है तो जाइ छी हम मुर्गा दे खरीद कऽ उहे ना लबै छी तरकारी भात सब दिन खबरदार खबरदार जे मुर्गा अनला घर में सब घर में मुर्गा किन्नो ने बनबै दो देखियौ देखियौ एना में ताकत छरक के अहाँ गेलै ने ओतऽ से। देखियौ आँय? सब नाटक है सब ड्रामा है हमरा ताकि घर में हमरा में देवता पैसा पितर लागे। है हमरा घर में देवता पितर है आ तू सब बिसाइन बिसाइन करबे घर के तऽ देवता पितर है तऽ की भऽ गेलै की भऽ गेलै देवता पितर है तऽ आँय जा तक बुढ़िया रहै ता तक पूजा पाठ करै आ जब तक हमहूँ सब बुढ़बै तहिया पूजा पाठ करबै अभी देवता पितर अपना ओहि घर में छथिन आ हम सब एने बना कऽ खाइब किन्नो नहीं आने देब अहाँ सबके किन्नो नहीं यहाँ नहीं हम फंस तऽ सकै छी। तांडव मचा देब तांडव हाँ, तऽ हम सब अहाँ खाली आनि लियौ पीला रहबै। नहीं अहाँ खाली आनू आ तकर बाद देवता हम पितर देखा देब कहै छथिन कि तू जे मन होइ से नहि खो मीट मछली आइ नहि ना खो एहिमे काबू देखियौ कते भऽ गेलै से ने देखियौ एक कान पर देखै छियै देखै छियै देखियौ खोखे जे खोखे जे लगलै कहि देलियै हां फेक फेक ना एगो नौकर साफ कर पूरा एना घर घिना दहक ये हम एहि बुढ़वा बुढ़ौरा से तंग आ गेल छी एक काम करू सबसे पहले खबै चाहे नहीं खबै एते एते बीच हमरा टट्टी घेर दू बुढ़वा एनी रहतै हाँ टट्टी घेर बस लिया ओनी जाइ छी टट्टी घेर लिया हाँ घेर दी हाँ, एक नहीं, टट्टी तऽ अंगना में है अहाँ दू गो बना दियौ किया नहीं बना लेबै थूक थूक केना थूक ने खाइ हम तऽ पूरा बना देबै आँय तोर चाय जलन जे हा बहुत गड़बड़ हा बुझला कि नहि ई चाय चाय हम सुने नहि चाहै छी जब तक शरीर में कुब्बा चले तब तक हम नीक छलियो आइ हम बुढ़ा गेलियो हमरा बीमारी धऽ लेलक तब हम तोरा लिए खराब छियो कथी केला कथी केला हमरा लेल आँय झोपड़ी सब दिन झोपड़ी रहिए गेलै कथी केला हो की ने केलियो तोरा लिए आइ हां की की ने ने करकै केलियो से देखै छियै ना लोक बाल बच्चा के लिए की ने करे है कनाइ नून रोटी खा खा के गुजर काटलू लेकिन तोरा के कष्ट नहीं पहुंचे देलियो उ तू बाप छक हम तोर बेटा छे तोर फर छला ते दुआरे केलहक बुझला की नहि आ बुझला कोन बाप बेटा ला नहीं करै छै एगो इहे कह लेलखिन आ कोन बड़का मोहर नूने पिटा रोटी देलकै खुएलियै ई हमरा जते केलियै के उ मोहर पिटा केलियै देलखिन हन 10 बीघा रज देलखिन हन तोरा खाली मोगिया चस्का रहलो तोहर बहु खाली चस्का रहलो हां जे नीक बात कहै छै त मौगी खराब भ गेलै जे पढ़ाई पढ़बै हो कम से पढ़ाई में तू रह छै बढ़िया बढ़िया कम्बल है सुंदर सुंदर कम्बल है कमर वाला के सुन कम्बल लेबै कहलिया की की? जे दूगो कमर ल नहीं ली अरे दूगो कमर तऽ हैबे है पहले से ये दूगो पुरान है या कहियो कता जे हमर भाई सब आ जाते हमर भौजाई सब आ जाते त की कहते एकरा घर में नया नया ओढ़ना बिछाना नहीं है त ल नहीं ली देख ठीक है ठीक है बंद एना सुन हमर गप तोरा सबके कम्बल हेबे हो एगो हमरा ला लऽ ले पहिले देखिए हम भरि रात ठंडा में हम कचुरिया काटैत जखने रहै छी। कोनो नया चीज के बात केली कि बीचे पर से टपक जाए जे हमरो ला कली है आय रुपया के दे तू कलरा तऽ धऽ भाग लेलकै हिनका खसरा बीमारी धऽ लेलकै देखै छियै ओ कमल वाला हाँ उतर उतर कमल लिअ उतार दो पहिले हमरा ला ली है कभियो नहि भऽ सकै छै हिनका लग पैसा छनि तऽ लऽ लेथिन जल्दी लऽ लाओ ना लेथिन भाई पैसा ला छै रहे हैं भोर में धर, धर। भरि राति खोखत खोखत न सुतऽ दै मुर्गा कल तऽ मुर्गो में बाधा कमर में बाधा चल जाथिन चुपचाप हम कतऽ जाउ आँय? निकाल। हम एहि घर के आदमी नहि कम्बल लेबै ए जा के सुता ता चौकी पर लऽ लेथिन पैसा कमल खड़े छियै ता पर बेटी लए हाँ। बड्ड मरै छनि तऽ बेटी के कहथिन ने भेज देतै एगो हमर कम्बल। सार सरज आबै है त जे ओकरा दिक्कत भऽ जाइ है ली लोक ये। बेटी ला नहि मरतै तऽ की एहने बेटा ला मरतै। नहीं नहीं त से बेटी एगो दवाइयो नहीं जुड़े है बेटा के। अब देखै छियै। आ एते बोले त किना दियो ने ओकरो ला। है चुप, द देबै एगो फ्री में। द दे आँय, फ्री। जतबे पाइ रहतै आ, ततबे फ्री में देबै। कीन के लाबै छै जे फ्री में दे आपसी दू मैटर हाथ। है, यहाँ से नहीं फ्री में बात। हम केना दऽ दू, हमरो तऽ अहाँ पैसा सब लागल हमरा है। घर के बात नहीं बुझै छी तऽ हमरा घर के मामला में टांग नहीं अड़ाउ। बेचारा सब के जगह रहै छी सब भर जगह रात। थूके खार धऽ के घिना देनी है आ नया कमर दी ओढ़ेला थूके खार देखै धऽ के छियै अहाँ सब आँय, ई दुनू प्राणी चद्दर ओढ़ने है, हम देखियो एगो कुर्ता पहिरने छी, खाली एगो कुर्ता। हेलो नहीं, अहाँके एकरा एहन दऽ दिअ। तरहके ठंडा में। दऽ दियौ ने कोट बाप दऽ के दिअ, कम्बल हिनका कीन कोट के। दऽ दिअ। यौ भाई साहब, अपना काम से मतलब राखू, बुझली? अहाँके अथी ई चादर कते सुंदर ओढ़ने छी, कनिको माया नहि लागे है? हे? एकर देल है, आँय? एकर देल है? अहाँ एकर देल नहीं है, ये? जे काम ससुराल से एले, ससुराल से हमर ससुर देलक हन। बात लगा एक दिन कहीं। ले तोरा ससुराल भऽ गेलौ आँय, अब बचपन से तोरा अपना माय काम बाप से मतलब पाललको रखै जाइ पोसलको से चुप कोई रहो। नहीं। बताओ कोन कम्बल लेबै? ई वला लेबै। सब रंग के कम्बल है कन। केना केना सब दाम तऽ है एके से रंग कहियौ हो, ने। सब तऽ देखे एके छियै लाल पीला हरा सब है कन। देख हमरा ले लिहे तऽ नीक लिहे, मोटगर में लिहे। ज्यादा पाई नहीं है जे तोरा लऽ लेबह ओ, हम, बुझलक कमर कि वाला, नहीं? जा नहीं लेबै कमर, जा अहाँ बाजारे से खरीद कऽ लायब, जाओ ले जाओ। है केहन ले जाओ। बात कहती? नहीं लेबै हम कमर। सस्ता कऽ के दऽ देब, लऽ ले बाबू के ले। यौ भाई, ज्यादा पाई रहतै तब ना। तीन आँय? गो लाबै तो ना। तोरा ला हो कना, हमरा ला नहीं रहतो आँय, तू लेबही एखन, हमरा नहीं हमरा देबही तऽ खरीद माथा के। पागल भऽ जायत। अहाँ रे सब एकर समझाउ। बाप भेजलकै नैहरा से पाई। हाँ हाँ, हाँ। ओकर बाप तोरा पाइ भेजो। हाँ तऽ के भेजलकै? हमर हाँ। बाप नहि भेजलकै तऽ के भेजलकै? कोनो हमरा बेटी नहीं हकन, हम बेटी के देने घुरे छियै नहीं। दै छथि ने बिरदा। कोई एहन आदमी रहतै तऽ बेटिए के बांटने सब घुरतै। उल्टा बात सब जैत रहता हमेशा, उल्टा पुल्टा। देखियौ ना कोन रंग के लेब। लियौ ने, सब तऽ एके रंग है, कलर खाली चेंज बुझाइ छै। है केना कैसे कम्बल? ई दुनू कम्बल हमरा पसंद है। दुनू पसंद यऽ? हाँ। देखू एगो कम्बल लेबै तऽ अहाँके 300 रुपया पड़त। एकटा के 300? हाँ। आ दुनू लेबै तऽ 500 रुपया। हाँ। ये दुइये गो लिए में फायदा है नहीं? हाँ तऽ दू गो लऽ लू ने, 50 गो रुपया तऽ बचतै। ठीक है ला, धरू धरू। बहानू यौ बहानू। पकड़ू। आ पाइ जल्दी दे दिअ दियौ। पैसा, हमरो अगला गाँव जाके है। एहिमे से एगो कम्बल हमरा दऽ दिअ। दऽ देबन। ज्यादा नहीं है कम्बल, तोरा दऽ देबह। हाँ हाँ, दूटा ज्यादा कम्बल कम है, नहीं रहो। दुनू प्राणी और भऽ गेलै बात। कैला देखू भाई साहब, लगबै छी एकरा से, चुपू ना, चलू ना। निकल आले, बौनी करू, चलो। एहिमे से एगो कम्बल हमरा चौकी पर राखू। अरे ज्यादा नहीं। कम्बल नहीं है। फेर कता, फेर कता बोलने? अरे दूटा कम्बल है, दुनू प्राणी और भाई, तू एहिमे बीच में तू की करबह? जा तऽ हम की ओढ़बै आँय? मुँह नहीं लगाओ ओकरा से। हम की ओढ़बै रे? काग कौआ से मुँह लगाबी आओ। ठीके कहलिए, एहन आदमी से मुँह लगेनाइ जे है व्यर्थे जाइ हमरा। रे तऽ हमरा ओढ़ै लए दे ना। जा बथाना पर। ये तू ओहिमे से एगो कम्बल दे ना हमरा। रे दुइये टा कम्बल है, दुनू आदमी ओढ़बै, तू तेसरा कहाँ से तोरा देबह हम? तऽ ओहिमे अखन दूगो लेली तऽ एगो दऽ दे, एगो तू सब ओढ़। आ। तोरा सबके तऽ पूर्ण हो कने एगो पुरना या कम्बल। नवका दुनू जोड़ के हम ओढ़बै तब ज्यादा देह गरम हो, बुझला कि नहीं? ठंडा के मौसम है ना। छोड़ ना, और से मुँह नहीं क्या लगा। झटा के बोझा लगा वहां से मैं के फोचाई कक्का से। केहन जुग समय चलि एलै आँय, केहन सुन्दर पहिले रहै छलै जुग समय से, जे माय बाप कहै छलै ओ करै छलै बाल बच्चा। केहन जुग चलि एलै आँय, जे बहु कहलक से सएह केलक, आ माय बाप कुछो नहि, माय बापके तऽ खोजो पुछार नहि आब होइ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब, हमर बेटा पुतोह केहन हमरा करै कन आँय। अहाँ सब कखनो नहि करब, जते माय बापके सेवा करबै ओते अहाँ मेवा पेबै, आ जते माय बापके कलपेबै अहाँ कहियो नहि खुश भऽ के रहब, कहियो नहि खुश भऽ। ताहि दुआरे जे गलती ई केलकै से गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके, बुझलहुँ?